ओ ई छै नोएडा के सीएनजी डलबै के लेल कतार में लगल कतारबद्ध गाड़ी सबके। देखियौ, ई बस अलग और कार अलग। एतबी नहि, पिछाड़ियो में बहुत ज्यादा ढेर सारा लाइन छै। आधा घंटा से तऽ लाइन में छियै हे, पता नहि और कते काल रुकऽ पड़तै। और सीएनजी, सीएनजी, सीएनजी के लेल मारि करने रहै छै हर आदमी कि सीएनजी कार लेब। देखियौ की स्थिति छै। जब नोएडा सनक शहर में ई स्थिति छै सीएनजी वाला सबके, तऽ दरभंगा आ पटना सब वाला सबके सोचियौ की होइत हेतै। एक तऽ ओतऽ छैहे नहि सीएनजी के ज्यादा ब्रांच सब, एगो दूगो कतौ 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 छै। ओकरा सबके की भऽ सकै छै जे सीएनजी गाड़ी आब नया नया मे आबि रहलै हन दरभंगो सबमे। तऽ देखियौ, ई नोएडा के स्थिति छै। एक तो सीएनजी मिल नहीं रहा है और सर्विस के लिए एक से एक पर्चा मिल रहा है, ऑफर पे ऑफर मिल रहा है। देखिए, कहू, प्लेटिनम पैकेज, गोल्ड पैकेज हैं। हम तऽ पैकेजे के नाम सुनि के हैरान भऽ जाइ छी। देखियौ, आब देखियौ, ऑटो वाला सब भरि देलकै एकदम से। एके गो लाइन बचले हन बाबू। आब जे छै ने से भऽ सकै छै, आब जे छै से और कोनो चीज में सीएनजी डलै छै, ट्रक वाला। आब एगो ट्रक वाला बचले हन, जब ट्रक वाला आबि के लगा देतै ने तऽ पूरा रोडे जाम भऽ जेतै। जय हो सीएनजी महाराज, पूरा कमाल कऽ। 1.5 घंटा के सफर तय कऽ कऽ एहि जाम के आब देखियौ सीएनजी पंप नजर आबि रहलै हन। हर हर महादेव! आब आशा छै कि भरा जेतै। इंद्रप्रस्थ गैस लिमिटेड। आ उतरो, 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 खाली करो गाड़ी, खाली करो। ऐसा सब दिन होता है क्या? कल तो यहाँ तक घूम के आई थी, अभी चलो रोड तक। कल तो ज्यादा चलबै में बड़ा। आउ, पूरा गाड़ी खाली कऽ दियौ। नहि करबै खाली तऽ पेट्रोल आ अथी दै छियै, सीएनजी भेटै वाला आर नहि एहिठाम। देखियौ, ई छै सीएनजी पंप के स्थिति, वो भी नोएडा, नोएडा सनक जगह पर। और हमर गुरुजी, ड्राइवर नंबर 1, तगड़ा खिलाड़ी। घर लग सीएनजी पंप पर नहि भरेलियै, तकर ई नतीजा छै। कते डलतै? 89 रुपया 70 पैसा पर के जी। टंकियो एते छोट ने कि अखन डाला कि फेर दोसर दिन अहाँके फेर डलबैये टा पड़त, नहि डलबै वाला बाते नहि छै। बस 580 रुपया में बस फुल, 7 लीटर 280 ग्राम। अखन जे हम देखलियै, अहाँ जतेक डलेलियै हन, ओ सी एन जी से मात्र मात्र एसी ऑन कऽ के अहाँ 60 किलोमीटर जा सकै छी। आब डिसाइड करियौ अहाँ कि पेट्रोल इंजन ठीक छै कि सीएनजी इंजन ठीक छै।